काबू में राख तू अपना लोल के आ बाजल तू छोड़ दे पहले करवा बोल के आ तब जाकर करिहे तू व्रत करवा चौथ के। ये लाओ 2000 रुपया हमू करब व्रत करवा चौथ के। ई बात कहल के सकला के कनिया सकला के सकला जैसे चौक पर पान के दुकान करिया, पान दुकान पर से साँझ के जे बंद कऽ के आबऽ लगे है तऽ पैक कनी के सेहो धऽ दे है। तो जैसे पैक दऽ के अयले रहे ताहिमे ओकर कनिया कहलकै कि लाओ 2000 रुपया, सब करे व्रत करवा चौथ के, हमहूँ करब करवा चौथ के व्रत। सकला कहे दुर्बे ई कोन नया बखेड़ा एलै करवा चौथ, कहलियै नहि बुझै छै एहिमे जैसे अहाँके पूजा पाठ करब, घरवलाके पूजा पाठ करे है चलनीमे के देखे है मुँह अहाँके। सकला कहे दुर्बे ई पबनी तू कऽ की करबे, तू तऽ हमरा हरदम गरीबते रहै छै। तकर कनिया कहे दूर जाओ पगलवा कहीं, अहाँ तऽ व्रतो त्योहारके नहि बुझै छियै, पबनियो त्योहारके नहि कुछो बुझै छियै। सकला कहे हे गे पगलवा हम नहि छी, सुन पहिले काबू में राख तू अपना लोल के, काबू में राख पहले तू अपना लोल के आ बाजल तू छोड़ दे पहले करबा बोल के। काबू में राख तू अपना लोल के आ बाजल तू छोड़ दे पहले करबा बोल के आ तब जाकर करिहे तू व्रत करवा चौथ के। हन हन पटपट तू सब दिन सुनेबते रहै छै, हन हन पटपट तू सब दिन सुनेबते रहै छै आ सब दिन तू हमरा कोढ़ेबे करै छै, ताहि झूठो के कैला तू पूजा करबे आई बकलोल के। पहले तू सम्हार अपन वाणी व्यवहार के, पहले तू सम्हार अपन तू वाणी व्यवहार के आ तू ठीक करवा ले तू अपन अंदर के फूटल ढोल के। पहले तू सम्हार अपन वाणी व्यवहार के आ ठीक करवा ले तू अंदर के फूटल ढोल के आ तब जाके करिहे तू व्रत करवा चौथ के। जी हाँ, हमार के कुशवाहा हमर उद्देश्य केकरो करवा चौथ व्रत करऽ से निरुत्साहित केनाइ नहि, खूब करू बहुत बढ़िया, लेकिन कह के बात एतबे कि खाली दुइये दिन करवा चौथ आ बरसाइते दिन किया घरवला ये दबैया आ ओकरा पूजा करै छियै। 2 दिन जतेक सम्मान करै छियै पूजा करै छियै ओकर चौवन्नी नहि, चौवन्नियो के चौवन्नी एकनियो जे है जे आन दिन मानि लेबै आन दिन सम्मान कऽ देबै तऽ पुरुषो सब खुश रहता आ अहूँ सबके कल्याण हैत। ओना अहाँ सबके जे विचार हैत जेना विचार हैत तहिना करब, किएक तऽ सब कुछ तऽ अहीं सबके हाथमे आ सरकारो अहीं सबके सपोर्टमे, हम तऽ खाली कहबे करब। जय मिथिला, जय मैथिली।